की करियो हम खाना चूल्हा फूक फूक के हम परेशान भ गेल छी। केहन घर में हमर माय बाबू शादी कर देलके कि ई सबके गैसो भरावे ला नहीं अथी है, औकात है। हमरे एकदम भीख मंगे के घर में हमर शादी ब्याह कर देलके। हम परेशान भ गेल छी खाना चूल्हा फूक फूक के। अब जाग रहल छी, खाना बने बना देलियै, आब सुतबे, खाए कोई चाहे ना खाए। रख दै छी, औते भर थारी खेते अपन। सब परेशान भऽ गेल छी हम बना बना के खाना। अब कुछ नहीं करे वाली छी हम, आबि रहल छी घर में सुते ला। परेशान भऽ गेल छी हम काम कर करके सारे दिन, ई करो ऊ करो, नौकर बना के रख देले छै। भौजी, भौजी, हमरा खाय ला दिया, हमरा भूख लगल है। अहाँ सबके हम नौकर दिखाई दे रहल छी की? आँ खाओ, अच्छा भूखे रहो, हमरा नहीं एते काम करके। जाओ भौजी, तो हमरा खाय ला दिया ना। हमरा नहीं भैया एते के टाइम में कहबे। खाए। जा भैया के हमर कहबे। ड्रेस वाला कपड़ा खींच के रख देबे। तो हमरा धमकी नहीं दियो, हमरा कपड़ा पर नहीं खींचेगा, हम नौकर आवे नहीं। दियो, भैया के हम कहबे। हाँ जाओ, जेकरा मर्जी सेकरा कर दे। नौकर नहीं दिखा रहल छी हम, सबके खाने पानी खिलाते रहो, ठीक छै ना? अब जेकरा खाए के ते खाओ निकाल के, नहीं खाए के ते नहीं खाओ। की करियो, बुढ़िया के देखियो कि बुढ़वा के देखियो, हम चारों तरफ से एगो उ बंठा आवे तो भाई के धमकी दे रहल है, जैसे लग रहा है सबके नौकरे छी हम, करे चाहे ना करो, सब मरे ओनाहिते। हमरे आवे है आज ओकर मर्दवा तो ओकरे हम बतेबे। की भऽ गेल जे एते बड़बड़ाइ छी अहाँ? की करियो हम, ई देखियो कि ऊ देखियो, सबके सब घर भर के ते जिम्मेदारी हमरे सर पे लादल है। हैं, अहाँके भाई हमरा धमकी दे रहल है कि हम आवे जी भैया के कह रहल छी। हम ओकर नौकर दिखाई दे रहल छी कि कपड़ा खींची, खाना दू, सब चीज, बुढ़वा के देखू, बुढ़िया के देखू, मैं परेशान भऽ गेल छी करते करते। अहाँ केकरो काम नहि करू, अहाँ खाना पीना बना लिअ आराम से। बुढ़िया टेटिया हे टेटिया दियौ, बुढ़वा बजे हे बजऽ दियौ, छौड़ा बजे हे बजऽ दियौ। काम धाम कुछ करे नहि है कोइ, खाली जन्नी से घुरि के अबै तन्नी से कहै खाय लए दिअ, खाय लए दिअ। जाउ अहाँ आराम करू ग, ठीक है? खाना पीना भऽ गेल? हाँ बना देलियै, अहाँके हाथ पा है, जेकरे जेकरे अहाँ सब लेके खाउ, हमरे नहीं होते। ठीक है, हम जाइ छियै खाना खाय लए, अहाँ आराम करू ग, जाउ। बाप रे बाप, देखै छै छौड़ा छौड़ी के? ई छौड़ा मौगिया हरदम घर में रहिया घुसल, सबटा मौसरी सब भीज गेलै, से कनि सुखा देतै से नहि करैया, आ हरदम खाइया घर में सुतल रहैया। अइ जाइ छै दुनू टा के एक मारि मारबै, कहीं घर में जे पकड़ा गेलै सुतल तऽ सुतले पर दुनू के देबै दू दू लाठी के। घर में खाली खाइया पड़ल रहैया आ एकोटा काम धंधा पर ध्यान नहि रहै छै। देखै छ सबटा मौसरी भीज गेलै, कनि सुखा दैतै तऽ कते बढ़िया रहितै, से नहि करत, खाली खायत आ भरि दिन मोबाइल टिपे में लागत। ताहिमे ई मौगिया कतऽ से आबि गेलै, ई तऽ और बुझाइया गोरखपुर के। बाबू, बाबू। की भेल हौ? हमरा जे ना भौजी खाना नहीं दे, घर से भगा देलके। आ ई सौटो फाड़ि देलक हन मारि के। हाँ। बाप रे बाप, देखै छहक? अच्छा चल बेटा, चल चल, अबै छी हम। आय ठीक है। ठीक छै, ठीक है, कनि मौसरी उल्टा दै छियै, जा। बाप रे बाप, कतऽ से ई नाक कान कटबै वाली आबि गेलै घर में, जुलुम कऽ के राखि देलक, घर के बर्बाद कऽ के राखि देलक। देखै छहक मौसरी सब सड़ि रहल अइ, कनि उल्टा पुल्टा दैतै ताहि सबके कोनो चाँखि नहि, आ खाली दुनू टा खायत आ घर में रंग रसिया करैत रहत, रंगरेलिया मनबैत रहत। रुक, अगर हम जी गेलियै तऽ देखबह तोरा सबके ना टंकी। बाप रे बाप, कनि मरद आ हमरा, तकर बाद देखक तू घर के की हाल रहै छ। से घर नहि बिलटि गेला, कटोरा लऽ के नहि दुनू भीख मांगला तऽ फेर कहिह। आ ई सबटा मौसरी हमरे उल्टबै पर राखि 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 छोड़ि देने ये। बाप रे बाप, रुक तू पहिले कनि हमरा मरद आ। आ हमर बेटा गेल छोटका पछलोक बाद दुलरुआ बेटा, तकरा खाय ला नहि देलक हन ई मौगिया। कनि रुक, आ खेनाइयो बनेलक नहि, एको बेर नहि कहै ला जे बाबू खा लिअ खाना। देखै छह सबटा मौसरी उल्टो खेते बाहरे करैत करैत परेशान भऽ गेल छी। ई तोसरी तऽ उल्टाइए देलियै, दूरा पर गाय भैंस सब अइ, ओकरो पानि देलक, खाय ला देलक कि नहि देलक कोनो ठीक नहि बुझाइया। जे आदमी के मौसरी खेत पथार पर ध्यान नहीं है, वो माल जाल के की पानि पियोते? पता नहीं बाप जन्म में देखने है कि नहीं माल जाल खेती पथारी, समझ नहीं अबैया हमरा। जाइ छियै कनि देखै छियै आब अंगना माल जाल के कनि पानि तानि दऽ दै छियै। मौसरी तऽ उल्टा देलियै, देखै छियै कनि माल जाल के। बाप रे बाप, देखै छह अखन तक एहन एते सुन्दर गाय अखन तक एक रति नाइट में किछो नहीं देने है। ई छौड़ा मौगी सब की करैया नहि करैया समझ नहि अबैया। बाप रे बाप, एते सुंदर गाय बियाल गाय है आ तकर बाद अखन तक ले ले खो। आ हा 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 हा, खाओ खाओ, किछो नहि देलक। आइ दुनू टा के आइ घर में रह नहि देबै। ले खो खो खो। अब देखे छै मौगी सब आई छौड़ा की करिया घर में। अरे बाप रे बाप, देखे छ अखन तक ई सेरसो तेरसो एनाहिते छै, कनि उल्टा देते की करैत रहे छै अंगना में से समझ नहीं अबैया। दुनू टा की करैत रहे छै अंगना में से समझ नहीं अबैया। देखे छहक सबटा ओनाहिते छोड़ि देने अइ, करैत करैत मरि गेलहुँ। लेकिन एहि दुनू टा के कोनो टेंशन नहि है जे बूढ़ बाप एते करैया खेती पथारी दुनियादारी माल जाल, आ हम सब घर में खाइ छियै ऐश करै छियै। बाप रे बाप। बढ़िया फिल्म लगाओ, सुतल सुतल मन अकै छी गेल। आ की फिल्म देखै छियै? देखियौ ने, शॉर्ट वीडियो हम चला रहल छी ना। चलो अच्छा चलो, अच्छा बढ़िया कॉमेडी शॉर्ट वीडियो चलो। देखियौ बाप रे केना बाप, केना के वीडियो बन। एको रत्ती एकरा सबके कतऽ गेलै रौ मोना? एको रत्ती तोरा सबके लाज शरम नहि छौ? अरे तोरा सन सन छौड़ा सबके देखै छियै घर अंगना में, कोई मौसरी देखलक, कोई खेत देखलक, कोई भैंस लऽ के गेल, कोई माल चरेलक, आ तू दुनू टा घर में एकदम खानाइ खाइ खाइ के थरिया घर में पड़ल रहै छै, मोबाइल देखैत रहै छै। कनिको लाज शरम नहि छौ दुनू टा के रौ? बाप रे बाप, धूप है, धूप में हम सब कथी कथी करबै हम सब? कोन आदमी छै तू सब, हमरा से समझ नहि अबैया। हमरा सबके नहि होइ छै। आ ई कतऽ से आनि लेने छै उठा के एकरा? ई तऽ और कोनो कर्मक नहि छौ घर में। एकटा हमर छोटका बेटा के छल कहै ले जे बाबू हमरा खाय ला मंगले भोज ले, खाय ला नहि देलक। इएह सब कहै छी घर में तू सब। अपनो से तऽ लऽ के खा सकै छै ना। अपने से केना खेतै? धिया पुता है, ओकरा पढ़ै ले जाय के, स्कूल जाय के रहै छै, किछु कतौ जाय के रहै छै, खेले धूपे के रहै छै। एकटा धिया पुता के तोरा ख्याल नहि राखल छौ दुनू प्राणी के। खेनाइ सब हमर ख्याल ख्याल की रखबे तू सब? खेनाइ गला में रहे, एन्नी ओन्नी घूमैत रहे, अंगना में रहबे नहि करे है। ठीक छै, तोरा दुनू आदमी के जे करबाक हो से कर। जाइ छियौ हम, जतऽ मरे जाइ छी हम, रेल में कटि जायब, ट्रेन में कटि जायब, जे मर जायब, बस में ठोकर लागि मर जायब, जे मर जायब से कर। तू सब दुनू आदमी खुश रह, जेना मर जाओ तेना रह। खाइत गला में कोई एबे नहीं करे है। अब ओतऽ से बुढ़बा आबै है तऽ टें टें भरि दिन टें टें, कनि दोपहर के आरामो नहीं करऽ दे है। अते कहूँ बूढ़ बुजुर्ग टें टें केलकै ग, समझ से बाहर है। हम ओहो भरि दिन परेशान काम भऽ कऽ के थाकि जाइ है अंगना में, कते अकेला बेचारी इहो काम करते। सही देखू ना कते बज रहल है बुढ़ा, परेशान भऽ गेल छी हम सबके बात सुनैत सुनैत। कते हम परेशान होइयो, कते बात बच के गेल के बताओ। अभी हम बचतिए तऽ बेकारे भऽ जातिए। हाँ नहीं नहीं, अहाँ नहीं कुछ बाजू, बजा दियौ, बूढ़ बूढ़ जाए नहीं ये बजे है। कनी दिन रहू तकर बाद अपना दुना में भीने भऽ जायब। देखे ठीक छै? छियै, बर्दाश्त करै छियै, करै छियै, नहि बर्दाश्त होत तऽ हम बतेबै बुढ़ा के, ठीक, नहीं तऽ ठीक। अहाँ समझू जे करे के ठीक छै, चलू बाजऽ दियौ, एनाहिए बजे है, बाज बाजऽ दियौ, नहि करू काम, हम सुति रहू आराम से। एते धूप छै, धूप में जेबै हमसब काम करै लए? धूप में हमसे काम नहीं होत। काम हेतै हेतै, नहि हेतै छोड़ि दियौ, सुतू तो आराम करू, हम कनि देख लै छियै, देख लै छियै हम कोनो कोनो काम के। से अहीं के बस के, हमरा बस के नहीं छै ई सब करो। भाभी, ये भाभी। की भेलै? कहली खाय लए दियौ ने कनि। कखन तऽ ऊ आवे खाना मंगेला, बुढ़वा आवे कबो, कखन हे, तऽ छोटका हम आइल के तऽ झगड़ा हम लगा अभी के चल एलियै गेल। तऽ हमरा खाय लए अहाँ दियौ सबके हाथ पाव नहीं छै की? खाना जाओ निकाल के खाओ। अहाँ सब परेशान भऽ देखी गेल तऽ छी हम घर पर से, जे आवे से सब घरे सर खाय पे लए उठा निकाल के के दे ने कनि, भरि दिन मोबाइल में लागल रहै छियै। हाँ तऽ की करियौ? की करियौ? नौकर दिख रहल छै की घर पर के? हम दियौ ने खाय लए कनि, हम एलियै स्कूल से अभी। जाओ निकाल के खा लियौ। अपने स्कूल से निकाल के खा एलियै तऽ हम की करियै तऽ? भरि हमरा दिन नहि मोबाइल देके में खाना। लागल रहै छियै, दियौ ने जल्दी, चलू ने। जाओ अहाँ लेके खा लू ना। अपने से लऽ लियौ। अहाँके हाँ हाथ पाव है ना? हाथ पैर हाँ तऽ है। अच्छा ठीक छै, अब रहू अहाँ सब, हम जाइ छी। जे आवे ते घरे सर पे उठा के आवे, जैसे लग रहा है सबके ठेका लेके बैठल छी हम घर में। शादी ब्याह नहीं कर ले, अकेले रहबे, जब रहबे तब हम मालकिने बन के रहबे, नौकर नहीं दिखा रहल छी हम। नहीं नचा देलिए सबके उंगली पे तऽ कहिए के हाँ की कहल के। परेशान भऽ गेल छी घर भर से, जे आवे से एनाहिते आवे, पता नहीं की सब है घर भर एनाहिते है सब। जा रहल छी अब कनि मार्केट जेबै, नहेबै धोबै, मार्केट जेबै। परेशान भऽ गेल छी। मोबाइलो चला रहल छी तऽ लग रहल है कि सबके कमाइए के चला रहल छी मोबाइल।